भारत आ पाकिस्तान बीचक युद्ध एकदम जोर पर अछि। संसारक संचार माध्यम सब बहुत रास अटकल लगा रहल अछि। केओ कहि रहल अछि युद्ध हेबे करतै, केओ कहैत अछि भारत जे सर्जिकल स्ट्राइक केलकै एहिके बाद युद्ध रुकि जायत। मुदा की ई सम्भव छै जे भारत सर्जिकल स्ट्राइक कऽ देलक, पाकिस्तानमे आक्रमण कऽ देलक आ पाकिस्तान चुप रहत? ई बहसके बीच युद्ध कोन रूपसँ आगाँ बढ़त से एखन कहल नहि जा सकैए। भारत पाकिस्तानक 9 स्थानमे हवाई आक्रमण केलाक बाद दू पड़ोसी बीचक टकराव पूर्ण युद्धमे बदलत कि नहि ताहि बातके जतऽ ततऽ चर्चा होबऽ लागल अछि। ई द्वन्द्व कखन या कोन रूपसँ चरकत एकर विषयमे बहुतो विश्लेषण भले ही होइत हुए मुदा एकटा व्यक्तिपर निर्भर अछि से बहुतो विश्लेषक सब कहै छथि। ओ छथि पाकिस्तानक सबसँ शक्तिशाली व्यक्ति अर्थात पाकिस्तानक सेना प्रमुख जर्नल सईद असीम मुनीर। पूर्व गुप्तचर प्रमुख मुनीर 2022मे सेनापति नियुक्त भेल रहथि। भारत प्रति हार्डलाइनर मानल गेल ओ भारत पाकिस्तानक भीतर भाग धरि क्षेप्यास्त्र आक्रमण केलाक बाद जवाबी कार्रवाई करऽ पड़त से दबाव हुनको ऊपर बढ़ल अछि। भारतीय आक्रमणमे दर्जनो व्यक्तिके जान गेल पाकिस्तानी सेना जनौलक अछि। पाकिस्तानक सत्ता सेनाक इशारामे नचैत आयल आरोप लागि रहल समय मुनीर सेना प्रमुख नियुक्त भेल छथि। ओना पाकिस्तानमे होबयवला कूसँ अदालत धरिक निर्णयमे सेनाक हाथ रहल बताओल जाइत अछि। हमरा लगैत अछि पाकिस्तान बदला नहि लेत तऽ मुनीरक विश्वसनीयता आ प्रभाव क्षय हैत। ऑस्ट्रेलियन स्ट्रेजिकल पॉलिसी इंस्टीट्यूटक विश्लेषक मालकोम डेविस कहलनि। घरेलू राजनीति आ पाकिस्तान सेना भीतरक ब्यूरोक्रेसी आ संगठनात्मक राजनीतिक लेल सेहो पाकिस्तान केना जवाब देत से निर्भर हुनके ऊपर अछि, ओ कहलनि। पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफक अध्यक्षतामे बैसल राष्ट्रीय सुरक्षा समितिक बैठकसँ भारतीय आक्रमणक जवाब देबऽके अधिकार सेनाके देने निर्णय केने अछि। सैन्य विश्लेषक सेड्रिक लाइटनक अनुसार लम्बा समयसँ पाकिस्तानक राजनीतिके चलबैत आयल सैन्य अधिकारीक लम्बा सूचीमे मुनीर सेहो छथि। मुनीर भारत सङ्गक द्वन्द्वके धर्मक नजरिसँ देखऽ आ एकरा राष्ट्रीय मुद्दाक रूपमे लेने हुनक कथन अछि। भारत ई कोन कदम चालत या कोन डेग आगाँ बढ़ाओत से मुनीरके बढ़िआँ जकाँ बुझल अछि। तेँ ओ पर्दाके पाछाँमे रहि कऽ एक हफ्तासँ बेसी समयसँ काज कऽ रहल रहथि। कोनो युद्ध अर्थतन्त्रके लेल हानिकारक अछि वा ई कही जखन युद्ध हेतै तऽ खर्चा बढ़ि जेतै, खर्चा बढ़तै तऽ महगी बढ़तै, पूरे ओकर असर जनतापर पड़तै वा संसारपर पड़तै। ताहि दुआरे बहुत आदमी युद्धके पक्षमे नहि अछि। भारतोमे एहन बहुत लोक छथि जे युद्धके पक्षमे नहि छथि, पाकिस्तानोमे युद्धके पक्षमे नहि छथि। भारत अर्थतन्त्रमे आगाँ बढ़ऽवला देशके रूपमे उदय भेल अछि भारतके आ ओहि रूपसँ आगाँ बढ़ि रहल अछि आ तेँ ओकरा लेल तऽ आओर जे युद्ध कोनो दृष्टिसँ बढ़िआँ नहि अछि। पाकिस्तान आर्थिक रूपसँ कमजोर अवस्थामे अछि, ओहिठाम अर्थतन्त्रके बहुत खराब अवस्था अछि, मुदा किछु महीना या ई एहि समयमे ओहिमे सुधार देखल गेल अछि। तऽ एहि सुधारके काजके ओहो कोनो ई युद्धके नामपर आगाँ बढ़त देत तकर सम्भावना अछि वा ई कही जे युद्ध ओकरो लेल या ओकर अर्थतन्त्रके लेल हितकर नहि अछि। तेँ युद्ध दिस ओहो आगाँ बढ़त तकर सम्भावना कम अछि। मुदा भारतके जे जाहि रूपसँ सर्जिकल स्ट्राइक केलक है, पुनः कहि दी जे पाकिस्तान चुप रहत ई कहल नहि जा सकैए।